हेरो बाउ। ले कने हमर फोन एल, हम कने बात। ले ठीके छै। तोरा सबसँ पहिने मूल बात ई छै जे जे भी कारणसँ घरवाली तोहर भागलो, तऽ हमरो आरके शंका भेलै जे आखिर एकरामे कमी छै एकरामे। आब पता लागि गेलै जे तोहर घरवालीमे कमी छौ, ताहि दुआरेसँ ओ चलि गेलो। आब कान खींच नहि, तू विवाह शादी कर। हमरो गौआँके तरफसँ फुल सपोर्ट भेलो तोरा। और रहले बात 2 दिन से तू जे जनरेटर बंडोरी करै छी आ ई बात जे ओकरा कहै छी जे 15 दिन तोरा ताके में लगल, 20 दिन से हम तक, एकर मतलब तोहर हाथ छो ओकरा भगबै नहीं गो से जाने कहलियो, अगर मतलब गाम में छे त मतलब इएह टा पर गाम में तोही टा छी कि एक से घर के बस्ती छै गाम? कोई नहीं ध्यान देने रे तो तू बड़का ध्यान, तोरा मंत्री बने के छ। तू सुन ले, तोहर बड़का भारी गलती भेलो, तू बड़ एहि बात के दिलचस्पी लेली, तू गलती मान। ठीके कहै छौ। एहि बात के गलती मान। कोई छे तो तू हमरे समाज के छी, ओ एही समाज के लोग छी, त हमरे गलती भए गेलै। ककरो उड़ावा उड़े ने और ई ठीक बात गलती नहीं छै। भेलै जखनी तू की कहली जगो कोई नहीं राखते तऽ हम राखि लेबै। राखि लेबै ना, बसा कर दी, खरीद बिक्री होइ छै। पंचायती में एना के बजै छै 10 गोटा ला एकै चाट में मुंह लाल कए देबो। अखनी राम खेलन से माफी मांग जे हमरा से जे भेलो से गलती भए गेलो। खड़ा कई माम गलती भए गेलो हमरा से। गलती भए गेलो हमरा से। ले भेलै तोरा तऽ माफे केने छौ तोरा। कही अखनी ले बैठ। खोज हमहूँ तोरा सहयोग करबो। अखनी राम खेलन। हम तोरा सहयोग करबो। हाँ। ले जो तू जेहने हो तेहने क्या के, लेकिन नीक घर के लड़की तक के कर, जैसे घर परिवार चलतो। बाप नहीं छौ की कहै छै जे दुए मैं पुत छी। ले जाओ जो जो जो, हमरो काम बहुत छै, बुझली ने रामदेव? हाँ, काम तोरा दिमाग खराब छै। कहलियै ने तोरा बरदे के हमरो राखि लेना छै तऽ चलि एलह एहिठिना। बाबू चल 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 चल। बुझा गेलो बाबू केहन पंचायती भेलै, दुनू बाबू तऽ लए गेलियै बुझली। आब ओने माता चल जोगार करियै, चल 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 चल। जो ओ पासा रहे ने वो टूटि गेलै, एहि पंच में दुनू बाप तऽ लए गेलियै। आब ओने माथा जे जोगार छौ ने से जोगार करियै, चल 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 उठिए दही। ओने माथा कहै छी? अरे हमर बियाह शादी करबी ने ग? हाँ। तऽ आब देखबी कि नहि देखबी ओना? जे हो देखै ना आबै छौ, अन्हार खुट खुट छौ। भैया एक चीज तऽ टूटि गेलै जे पासा देने रहियै। चल ओने कोई नहीं देखतो आ करतो। नेताजी। हाँ कह ना, पंचायती करी करी ठीके भेलै। ठीके भेलै। की करबी, छोड़ा के दुख हो रहै। कहलियै कि बात कहलियै से देख, रामो खेलन जे छलै ने कोनो खराब से देखल है? नहीं नहीं, छोड़ा ठीके छै। हैं? विचारे के लोग छै। कि देखब ओकरो जे छै कनिया तऽ चलि गेलै, से तऽ बात बीते छै। हाँ भागि गेलै। दुनियाके गाम घरके रीति रिवाज तऽ बुझिते छै केना छै की छै। सही बात छै। से कहलियै नेताजी, दुआरि पर तऽ हम चलिए एलियै। नहीं नहीं। बैठबै? नहीं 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 बैठबै, जेबै हमरो स्नान पूजा करबै, खेबै, हमरा नहि, कनि कोनो टाइम। गप छलै तऽ कहि दैतियै। कह न कह न कह न, इएह चलि जेबै। कहलियै कि आब दुनियाके रीति रिवाज देखते छ। से तऽ छै। राम खेलन के देख की भेलै। हाँ से तऽ बात की सही दशा छै। थोड़ा केहन छलै आ जनी जाति केहन छलै, चलि गेलै। ओकरा ओना नहि करना चाही, लेकिन इएह गप करै छी, छोटी मुँह बड़ी बात। नेताजी इएह गप कहि रहल छी। कह न भेलो की छै? कहै छी ने। सीधा पॉइंट पे आ ना, भूख लागि गेलै। अहूँके जे छै ने पुतहु आ अहाँके बेटा जे छै तो 1.5-2 साल भए गेल मरला, नहि भए गेल? ओकरो खुश सोचि दैतियै, सएह कहलहुँ। रामदेव तोरा हम कहि दै छौ ई बात, ई लोग आ टोल समाजमे जाना है से बात तू दिमाग दिमाग से निकालि दे तू, से बात तू बुझि जाही। हम छियै तऽ आखिर हम छियै, हमरा बेटी पुतोह पर नजरि उठा कऽ ककरो तक नहि, या हमर बेटी पुतोह गलती केने ई कलेजा छौ ने, कलेजा फाड़ि कऽ चीर देबै ओ तकरा। से बात देखी भूल से ई बात दिमाग से निकालि दही। नहि वएह कहलियै। कहै छौ ई बात वएह नहि कही, तू दिमाग से ई बात हरदम निकालि दही। हम तऽ निकालने कहि देलियै महिला। कही नहि तू चुप चुप तऽ चुप कहलियो, कोइ नहि कहलियो छै। चुप तऽ चुप। अच्छा चुपे रह। से बात बुझै। इतना कोई नहीं ने छै। और भूखल छौ हमरा टेंशन नहि दै छै, तोरा कहि दै छौ जो जो खाना खो के जो। नीके गप कहलियै तऽ हमरे नीक पर गप खिसिया की कहबी गेलह। तू? हमरे पर खिसिया गेलह। दुनिया के रीति रिवाज किछो छै, हाँ, दुनिया किछो छै तऽ हम किछो छियै। से तऽ से छह बात तो बुझी। से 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 छह। समाज किछो छै तऽ हम किछो छै, दुनिया किछो छै तऽ हम, हमर एकटा अलगे दुनिया छै, से बात बुझले। से तऽ बुझे तोहर अलगे दुनिया छै, अलगो दुनिया मे एकटा अलग दुनिया हेतै। हेतै ना कि नहि हेतै ना, ओ बात हमर बात छियै, तू नहि बुझबी बात। जो काम कर, काम काम कर। ला वएह नीके गप कहलियै तोरा। जो कहै छौ जो काम कर, काम कर, जो काम कर। देखल नीक बात कहलियै तऽ छाइ सना केना लगलै? आँय, आइ काल्हि दुनिया एहिना चलै छै, बड़का मुँहके बड़के बात। हमरो आरके जे छै पंचायतीमे एहि दुआरे नहि आबि रहल छियै, एहि दुआरे नहि आबै छियै। जा जा मन छै तोरा सएह कर, लेकिन एक दिना तोरा भगऽ पड़तऽ, भगऽ पड़तऽ तोरा। बाप रे बाप, जएह लोकके मनमे आबै छै सएह बजैत रहै छै, एको रत्ती विचारके नामके चीजे नहि उठि गेल छै। अरे दुनिया कुछो छै, दुनियाके बात छोड़ ने, हम किछो छियै तऽ हम ने छियै। जएह दिमागमे आयल सएह बजऽ लगल। बात करै छै। कपड़ो धोइ लेलियै, 10-11 बजि गेलै। पंचायतीमे जाइ छै तऽ गेले रहै छै नहि कहै छै जे घर दुआरमे कोइ नहि छै जाइ छियै खेबै पिबै जे कनियो खेतै सेहो नहि सोचतै से आबैके नाम नहि लै छै एलै पापा हाँ गोड़ की हाथ भेलै धोइ लेतै खेतै नहि खाना नहि खेबै खाना ताना नहि खेबै जा ना तू अपन काम कर ना जा ना भूख लग जाए तू खा लेबै तऽ नहि हेतै हमरा भरोसा रहब हम 1 बजे अबै तऽ 1 बजे खेबै तू आब घरमे जे लोग गाँव घरके नियम छै से ने करऽ पड़तै कि भनसा करि लेबा पहिले हम अपने खा लेबै तऽ हेतै ससुर भुखले रहतै पुतहु घरमे खेतै तऽ लोग की कहत जा ना जा ना तू खा लिअ हमरा ओते दिमाग खराब छै हमरा नहि बजबऽ अखनी आइ तऽ कहियो ने हमरा पर एते झड़कि कऽ बैसल रहै साल भरिमे जहियासँ एकर बेटा मरलै लेकिन आइ बहुते झड़कि कऽ बजै छै की भेलै पंचायतीमे कि एकरे कुछो कहलकै जा कऽ अङ्गनामे पुछबै की भेलै पापा कोलका छोड़ा आइ जे छै से हमरा बात कहै छै लोकके दुनिया अलग छै हमर अलग छै हमरा सन आदमीके जे छै से चैलेंज करै छै आब हमरा समझाबै लए चललै देखले रामदेवा हमरा चैलेंज करै छै अरे जो ने हमर दुनिया अलग छै तोहर दुनिया अलग छै हम कोन रही छियै केना जियै छियै से हम ने जियै छियै कथी भेला ते पापा रिसायल छै आइ तक कहियो ने हमरा पर झड़कि कऽ बजल रहै जा ने तोरा कहली ने जा ने खैया तू कहतै तऽ हमरा नैहरा ससुरामे कतहु एकटा इएह टा छै नैहरामे नहि माय छै नहि बाप छै आ एहिठमा घरोवला रहै सेहो नहि छै अगर बेटा रहै तब तकरो मुँह ठोर लगलै इहो झड़कि कऽ बजै छै कथी के हम कमी ककरा छौ से माय बजबै? बाप नहि छौ घरवाला नहि छौ तऽ कमी कथी के खाना पीना रहना पीना लहना कथी के कमी नहि कमी छौ तोरा जा ने तू काम करिया कमी नहि छै तऽ कनिए खा लेतै ने तऽ बजै टेंशन भए गेल छै हमरा जतबे साइड पर ततबे पंचायती में ततबे एना ततबे ओना खाय खाय ले खाय खाय ले घुरि फिर गेल खाना कऽ के दिमाग खराब कए के छोड़ि देलक कनिए खा लेतै ने चलतै ने काटि दै छियै जा ने तू खैह हम पंचायती में से एलियै खाना खेलियै चाय पीने छियै ककरो एहिठिना हमरा भूख लगतै ने हम तोरा कहबऽ जा अपने जा तो। जिद में हर वक्त अड़ल जा। रहै छै एक तऽ अलगे दिमाग खराब रहै छै आ तब दिमाग नहि हमर काम करै छै हेलो हँ तू एतना करै छी की तू से कह ने मतलब साइड पर नहि रहै छी 500 टका रोज जे तोरा दै छियौ तऽ कथीके दै छियौ अरे 500 टका रोज दै छियौ तऽ तू एहिठिना लेबर मिस्त्री लए रहबी नहि ओकरा की घटलै नहि घटलै से नहि हेतै तऽ तू करै छी की पागल गोर लागै छियौ गो हँ बैठ बैठ हँ रे गो गोर लागै छियौ अरे ईटा बॉल सीमेंट सब लए फोन कए देलियै गोर लागै छियौ गो सब लए फोन कए देलियै गोर लागै छियौ कहै छौ गोर कथी लगै छै गोर कथी लगै छै ओतऽ एक दिन लगली तऽ देखलियै ने हम कहाँ को तऽ कर ताकली हमरा दिस तऽ दिमाग खराब नहि करना हँ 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 हे राख दे ने तामा सड़ल छै हेतै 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 हँ की भेलै रे गोर लागै छौ हँ लगली की भेलै गो गोर लागै छौ नानी गाम जेबै यार तऽ हम की करियौ तोरा बरियाती साजि दियौ नानी गाम जेबही तऽ घरमे कोइ नहि छै भौजीके जा दे खीर पुगड़ी पका देतै कनि ला शरम होइ छौ रति हे घरमे कोइ नहि छौ तकर ठेकेदारी हमर पुतोह लेने छै पका दे बड़ी नीक से पका लै छै गो ओकरा बड़ी नीक से पका लै एहन छै के लिखनी पारि दै छै ने पूरी हँ पारि दै छै हँ गो तऽ की करतै तोरा एहिना जाके 4 दिन रहि छौ हमर नानी गाम में देखते कहते गो बा किया एहन पूरी पकेलको शरम नाम के चीज छौ गो रति एक दे जा हैं? चल जा है, तू उठ तू केना आदमी जना बुझल छै ने हट केनो कहल जो उठ उठ नहीं उठ निकल चल निकल चल निकल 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 एना से निकल अरे बाप एकर कहलियो निकल मारबो मुंह पर मोबाइल फोड़िए देबो पूरी पकाते तऽ गलि जेतै एकर पुतोहु। पूरी पका देते अथी करते सौंसे गाम के ठीका लए लेने छै साला की समझ लेने छै लोक के तऽ था नहि बैठे छै आ ई नहि बुझै छै अरे जनरेटरा सना आदमी जकरा एक साँझ के खायके उपाय नहि छै से आदमी एहिठिना हमर पुतोहु छै तकरा पूरी पकबै लए शर्म होना चाही ओकरा विचार करना चाही ओहि बातके साला तब